भेलो दाय? कहलियै बाबू खाना खा ल ना। गे दाय, हमरा खाय के इच्छा नहीं करैया। आइ हो बाबू, कते बेर भऽ गेला एला, कनिये खा ल ना। गे दाय, हमरा मोन ठीक नहीं लागैया, छोड़ि दह, नहीं खायब। अच्छा छोड़ा बाबू, खाना नहीं खेबक तऽ नाश्ते कर ल। जा, आब तू एते जिद करै छ, तोहर बात केना कटिय? कनिये लऽ लिह नाश्ता, बुझल ह दाय? ठीक छै बाबू, तऽ तू बैठ, हम नाश्ता लऽ के आबै छियै। आब की करिए दाय, हमर एते जिद करऽ लागलै जे बाबू खाना नहि खेबऽ तऽ कनि नाश्तो कऽ ले। आ केना कहितियै जे पेट हमर खराब यऽ? भोर से 4 बेर बाथरूम चलि गेलहुँ आ पेट तैयो गर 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 करै। अबे साले। जा, हमर बाबू कतऽ गेल? लोग है बाबू बाहर गेल हेतै तऽ राखि दै छियै, एते तऽ बाबू खा लै। बाबू हो जा, बाबू बजबो नहि करै छै। बाबू तऽ खा ले। बाप रे बा, झाड़ा फिरै फिरै हमरा हालत खराब यऽ। आ तब हमर बेटी कहै छै, बाबू खाना खा ले, नहि खाना खेबऽ तऽ नाश्ते कऽ ले। आँय, आ की भऽ रहल यऽ हमही जानि रहल छी। दाय, ए गे सुखलैया, आइ हमर बेटी नाश्तो आनि के राखि देने छै। आँय, कथी छै गे बाबू? आँय, दाल मोटा मुरही। दाल मोट लागि रहल यऽ। ई कलकत्ता वाला छै, कियाकि हमर जमाइ ओते रहै छथिन आ ओते से भेजने हेथिन। केना छोड़ल जाय? अरे साला। दाय, खेबो? खेब? नहि खेबो? हमरे फाको दे। अरे वाह। लागि रहल यऽ झाड़ा फिरा गेल हमरा, फिरा गेल। कहै छलियै नहि दे हमरा, नहि ओते जिद कर, नाश्तो नहि करब, आ तैयो हमरा मुरही आ दालमोट दऽ देलक। हमरा दालमोट देख के रहल नहि गेल। जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै। एम्हर से खेलियै, उम्हर निकलि गेलै। हमर बेटी देखतै तऽ की कहतै? गे दाय, ए लऽ जो, दऽ दिहक मायके। जो लऽ जो, जो उतर उतर, दऽ दिहक मायके। जो जो, लऽ जो। बाप रे, की कहते हमर बेटी? हमर बाबू की कऽ देलकै? बाप रे बाप। बाबू। अभी मजा आएगा ना भिड़ो। दाल मोट आर लेने आइया जा। बाबू तऽ छेबो नहि करे। बुच्ची, नाना कतऽ गेलौ गे? नाना कतऽ गेलौ? ना ना ना, पता ही नहीं छै कतऽ गेलै ना। कथी महकै छै एते? के दाइ, के दाइ, के हगि देलकै एतऽ गे? गे बुच्ची, बाथरूम के केलकै? के ना ना? गे दाइ, गे दाइ, हम जे जानती हमर बाबू के पेट खराब छै तऽ नाश्ता देबो नहि करती। बुढ़बा कहै छल, गे दाइ, हमरा नहि दे नाश्ता। हम जबरदस्ती दऽ देलियै। गे दाइ, चल, बड़ महकै छै तऽ केना तू बैठल छला? चल चल चल।